कहल जाइत अछि जे फॉर्म वाला मुर्गा ओते हाइजेनिक नहि होइत छै जते देसी। आखिर की सच्चाई अछि और दुनू में की अंतर अछि? देखियौ, बतबै, सीधा बतबै छी। गाँव देहातके जे मुर्गा छै ओ तऽ नहिए टा खाना चाही। हम फेरसँ कहब ई गप जे गाँव देहातमे मुर्गा जे पालल जाइ छै, जे अहाँ देखेबै घरमे आ खुलामे पालल जाइ छै ने, ओ मुर्गा अहाँ कहियो नहि खायब, ई हम अहाँके सलाह दै छी। ओ की होइ छै ने, गन्दा सामान चुनि चुनिके खाइ छै। अहाँ देखेबै पहिलुका समयमे कतेक घरमे मुर्गा अन्दर नहि जाइ रहै, लेकिन आइके समयमे अहाँ देख रहल छियै जे मुर्गा घरे घर, शायदे कोनो अपवाद कोनो फैमिली हेतै जे फैमिलीमे नहि बनै हेतै। एकर कारण देखियौ, एकरामे जे हम अथी दै छियै, दाना जेकरा खुआबै छियै, ओ मकइ रहैए, ओहिमे बाजरा रहै छै, ओहिमे तीसी रहै छै, जकरा अहाँ कहै छियै जे अथी तेल, जे अहाँके सरसो जे होइ छै तकर तेल जे निकालि लेल जाइ छै, तकर बाद जे ओकर कचरा बचै छै ओ रहै छै। ठीक छै, तऽ एतेक चीज रहै छै। अहाँ माछके जे छै होइ छै ओकरा सुखाकऽ ओकरा पीसके सेहो एहिमे मिलायल जाइ छै। एतेक तरहके पौष्टिक चीज एकरा, ई कतहु गन्दाके जगह बाहर नहि जेतै, अहाँसँ हमरासँ बेसी सुरक्षित रहि रहल छै ई। ई कहै छै अहाँके मुर्गा तऽ ई बहुत बढ़िआँ इम्पोर्टेंट चीज भेलै। रेड मीट खेबै, अहाँके बीमारी बेर बेर लागल, लेकिन एहिमे की होइ छै, कोनो तरहके बीमारी अहाँके नहि लागत। अहाँ जे जे छै एकरा खूब बढ़िआँसँ यूज कए सकै छियै, खूब बढ़िआँसँ यूज कए सकै छियै। कतहु कोनो नहि एकर साइड इफेक्ट छै आ बहुत प्रोटीन होइ छै एहिमे, बहुत प्रोटीन होइ छै। हमसब जतेक भी लोक छै, हम सलाह दै छियै ई चीज तऽ गाँव देहातमे जे मुर्गा पालल जाइ छै ओ मुर्गा नहिए टा खाना चाही, ओहिमे बीमारी हैत। चूँकि ओ चीजे एहन खा रहल छै, ओकरा कोन देल जाइ छै? जे दाना हम दै छियै ओ तऽ देल जाइ छै? ओ गोबर खाइ छै, ओ मलमूत्र खा रहल छै, ओ कहै छै किछो कीड़ा मकोड़ा खा रहल छै। एतेक ओकर मेन्टेन नहि छै। एकरा हम बता दै छी जे कोन चीज खाइ छै, ओ हम दए रहल छी, हमरा पता छै ई कोन चीज। एहि दुआरे बहुत बढ़िआँ एकर मीट होइ छै, बड़ा प्रोटीन हैत। आ खास कए कऽ अगर 8सँ 10 सालके बच्चाके 6सँ लए कऽ 14 साल तक खुआबू तऽ ओकर जे ग्रोथ रहतै पूरे जिन्दगी, ओकर जे पूरे लाइफ ग्रोथ रहतै ने, ओ जे मेन्टेन ग्रोथ रहतै, नहि बेसी मोटायत आ नहि बेसी ओ कहै छै पातर दुबर रहत। वएह ओ ड्यूरेशनमे कमसँ कम बच्चाके जरूर खुआबू, 6सँ लए कऽ 14 वर्ष तक। दिमाग भी ओकर देखबै कि बेसी आम बच्चासँ अहाँ देखबै कि ओकर बेसी चञ्चल छै, शरीरके कंस्ट्रक्शन भी बहुत बढ़िआँ छै आ बहुत बढ़िआँ मेन्टेन जे एकटा कहै छै बॉडी मेन्टेन, ओ मिलतै ओकरा। एक दिन छोड़िके एक दिन खुआबियौ। ई जे मुर्गा के आहार छै ओ कतऽ से आबै छै? आखिर एकर फैक्ट्री कतऽ छै? हँ, हम बतबै छी। एहिमे कहलहुँ ने, एहिमे करोड़के करोड़ एहि धन्धामे लागल छै, लेकिन लोकके पते नहि छै। ई ई चूजाके, ई जे चूजा एतऽ देख रहल छी, बच्चा जे अहाँ देख रहल छी, एकर पहिने अंडा आबै छै हैदराबादसँ। अंडा चलि कऽ आबै छै, हैचरी छै अहाँके हाजीपुरमे, हैचरी छै अहाँके, हैचरी उत्तर प्रदेशमे छै, लगभग सब शहरमे, मतलब जे भी मतलब अथी छै अहाँके, उत्तर प्रदेशमे हैचरी छै, बिहारोमे हैचरी हाजीपुरमे छै। हमर सबके गोरखपुरसँ आबैए, गोरखपुरके हैचरीसँ हमर सबके आबैए। अमरके बच्चा हमर सबके छी। ठीक छै, एकटा धन्धा तऽ ओतहि भेलै ने कि हैदराबादसँ चलि कऽ एलै अंडा कतऽ? हाजीपुर। हाजीपुरमे रहलै अंडा कते दिन? 22 दिन हैचरीमे। फेर 22वां दिन अपने फुटलै, ओ फुटिके हमरा लग एलै। जहिना ई हमरा लग एलै तऽ एकरा दाना भी चाही। ठीक छै, आब दाना की चाही? तऽ हम एकरा दाना आबैसँ पहिने हम खाली मकइके दर्रा एकरा खुआ खुआ दै छी। चूँकि मकइके दर्रामे अहाँके एकरा जे हम बच्चा जे जनमै छै ओकरा तऽ किछु ने किछु अन्दरमे रहै छै डस्ट वगैरह, ओ मकइ जे पहिलुक बेर बच्चा मकइ खा लै छै, ओ डस्ट वगैरह निकलि जाइ छै। एकर दानाके कम्पनी, जेना हमर सबके दाना आबैए पंडौल, एकटा जगह छै अहाँके एतऽ समस्तीपुरमे पंडौल, ओहि पंडौलसँ हमर सबके दाना आबैए। ओतऽ मशीन छै, बहुत पैघ मशीन छै अहाँके, ओतऽ ई बनै छै। ओकर टोटल तरहके केमिकल छै। हमरा जतबा चीज हमरा बुझल रहै ओतबा चीज बतेलहुँ जे यही यही चीज मिलै छै। बहुत बेसी जानकारी नहि यऽ दाना बनैके, लेकिन जतबा चीज मोटा मोटी जे ओना अहाँ बुझबै जे लगभग 80सँ 85 टा चीज जे ओकर मिश्रण होइ छै तखन दाना बनै छै। लेकिन जे मोटा मोटी जे अनाज यूज होइ छै, ओहि अनाजके बारेमे बतेलहुँ। मक्का यूज होइ छै। अगर 1 किलो दाना बनतै ने, ओतऽ ओहिमे अहाँके 60% मक्का यूज हेतै, बाजरा यूज हेतै, तऽ ओ अहाँके खल्ली यूज होइ छै। अहाँके कहै छै अथी कतेक जगह तऽ चावलके भी बड़ौदा यूज करै छै, लेकिन बहुत कम मात्रामे। अहाँके देखेबै जे अहाँ सब गाँव देहातमे देखबै सुङ्गठी माछ लोक कहै छै, ओ जे सुङ्गठी माछ होइ छै ओ सब कम्पनिएमे जाइ छै, ओहो मिलायल जाइ छै एहिमे। आ एहिना दाना बनैए। ओ दाना जे छै, ओ दाना भी अहाँके कहै छै 32, 30सँ 35 टाकाके रेंजके बीचमे आबै छै अहाँके। 30, 32, 35, 36 इएह रेंजमे दाना आबै छै अहाँके। आ मुर्गा एक जेना हमर सबके 2 किलो 800 दाना खाइए, जे कम्पनीसँ मुर्गा दाना लै छी, 2 किलो 800 दाना खाइ छै तऽ ई 2 किलो वेट दै छै। 1 किलो 250 कहियौ या सवा दुइयोसँ मानिके अहाँ चलि सकै छी, किया किछु वेस्ट भी भए जाइ छै। अहाँ देखबै हल्का हल्का छीटियो दै छै। तऽ ए 1.25 किलो जे खाइ छै ने, तऽ 1.25 किलोमे निश्चित तौरपर 1 किलो वेट होइ छै। आ 2 किलो 700 खायत तखन 2 किलो वेट भए जाइ छै।